चतुर्थी रात की कनिया कोबरे में भ गेल भोर नैनो से नहीं देखलहुँ कनिया कारी छथि की गोर नैनो से नहीं देखलहुँ। कनिया, कनि एक कप चाह बना कऽ दऽ, अबै छी। कथी? बाजार ताजार से भेल अबै छी। चाह कनि देर बना। पहिने चाय देने छलियै ने पियला। अरे मने तऽ छै है, हमरा तऽ बुझिते छहक ने कि आब ने हम चाह कम कऽ देलियै। ना, चाय में पहिने खर्चा भरि लगै दिनमे छै। 5 बेर 7 चाय बेर में चाह खर्चा पी। नहि लगै छै, बिना खर्चे के चाय बनि जाइ छै। चाय में लगै छै दूध, नहि दूध लगै छै, नहि चाय पत्ती लगै छै, नहि चीनी लगै छै, किछो लगबे नहि करै छै। ये कनि एना तोरा भाषा किया भऽ रहल छह? हैं, घरमे कमा कऽ नहि दै छियह? हैं, कोनो चीजके जरूरत होइ छै तऽ नहि आनि देखै छियै। आइ काल्हि तोरा मोन की जे छै से अजबे तरीकाके भेल जा रहल। थूक से बेटा के आ हमर पियासहीन बुझाबै छथिन, बुझला? थूक आ पानि के गगरी तऽ रखने छथिन ककरो आओर ला। हम नहि कोनो बुझै छी, हम सब बुझै छी। हमरा कोइ सिखतै से नहि सिखाब सीखऽवला छी हम। हम अपने सीखल छी। एक बेर फेर कहक तऽ, एक बेर फेर कहक, की कहऽ चाहै छह? थूक से पियास हमरा हमरा सह के बुझाबै छथिन, बुझलन? तोरा सह के थूक से एकर मतलब आबऽ वाला दिन में हम तऽ कतौ के नहीं रहब आ न सरदुआ हमर घर वाला कतौ के रहतै, हमरा तऽ बुझले यऽ। कथी बुझल छ तोरा? घर वाला के हम जे छै देख रेख नहि करै छियह, खर्चा पानी नहि दै छियह? अरे सबटा तऽ ओकरे छै। हैं, कहला सबटा ओकरे छी, कहला ओकरे छै तऽ किया नहि लिख दै छथिन? हाँ, हिनका बूढ़ वृद्धा भऽ गेलन, खैतत भर पेट आ पड़ल रहितत। कोन जरूरी छै कागजात तकिया तर में रख के सुतक? अरे कनिया, एहिमे लिखऽ के कोन बात छै? ई कहथुन कि हमरा से हमरा सएह से सब किछु करबायल भऽ जतनि, सेवा बीरो मर जेतै, सुख सराज कऽ देबनि, सब किछु कऽ देबनि, तऽ पड़ल धन जे छिन से बेटी एकटा छै ने, अपन बेटा तऽ छै नहि हमरो साय, बेटी छै तऽ अतै लऽ जतै। हम नहि कोनो जनै छी आ हम दुनू साहेब भीख मंगबै। तऽ तोरा जे छै निशाना कतौ आओर छ। कथी के निशाना? कथी के? अये बेटी बेटी नहि होइ छै? हैं, बेटी जे छै। हम बुझै छलियै या, बुझै छलियै। ओ हमर संतान नहि ना बुझै छलियै या तऽ बेटिए से न मंग मंगतन। आँय, जहन ओकरा ला सब किछु छथिन सेब के रखले दियला, तऽ ओकरे से ने 50 बेर चाय मंगथिन आ 5 बेर भर थारी ठूसला मंगथिन। देख। तऽ बेटा के बेवकूफ या बनाबै छथिन। आँय, जब अपन नहि मानै छथिन बेटा के, तऽ बेटा के त्याग देने रही छथिन, अखनो त्याग देथुन। बेटी आ बेटा में हम कोनो फर्क नहि बुझै छियै। बेटी अपन छै, तोरा मन में पाप छौ, तोरा मन में पाप छौ। हमरा की पाप? बुझला ना? बाप रे। अखन कहिया देखी कि बेटी अपन नहि छै हमर, बेटी हमर छै तऽ नहि अतै, नहि जतै, नहि लेतै। तोहर यदि बेटी हेतऽ आ ओ जे सासुर चलि जेतै, एकर मतलब कि ओ पराया धन भऽ गेलै? ओकरा हमरा पर कोनो अधिकार नहि रहतै, तोरा पर नहि अधिकार रहतऽ? ना अबै छै तऽ साड़ी साया ब्लाउज दै छियै? गई माय गई। किछो नहि दै छियै। कह तऽ, एते दिन लऽ कऽ कहिए कि जे छै सब एकरे छै। कह दिअ से। मरबै तऽ सबटा एकरे हेतै। एक एकरा तऽ मोन मे जे छै एक दिन कहथुन ना। घुरची लागल छै। एक दिन बाप के। कहथुन ना कि 5टा बैंक जे छै टाउन मे से सब तोरे साया के नाम पर छै, भऽ जेतै ने? सब भऽ जेतै। कहला से भऽ जाइ छै कि कहला से भऽ जाइ छै? तऽ एते आदमी जे दुनिया एगो मे तऽ छै सरदुआ अबैया तऽ सबटा दरमाहा रजिस्ट्रीए उठा कयल नहि होइ छै। दरमाहा उठा के ई बुढ़बा के ढेका में धऽ दैया, अबैया तऽ लेकिन दरमाहा से उठा के नहि धऽ हेतऽ। हमरा जीते जी ओ जे चाहबक ने कि तोरा नाम से हम रजिस्ट्री करा, हमरा लात मारि कऽ आ ना तोहर जे बुढ़बा चाहै छै जे हम हमर साहब बेवकूफ छै, तऽ हम बेवकूफ नहि छियै। ई जे चाहै छै कि जिंदगी भर कमाई नहि। लेबी करबी तऽ कैसे जेबी, से नहि हुआ देबो। तोहर सैयो बेवकूफ नहि छ। बुझले? तोरा एते बेवकूफ तऽ नहि छ। बुझल ना? हाँ, बेवकूफ बड़ा तेज छै तो। हमर हाँ। बेटा जे छै ने, हाँ। हाँ, हमरा पर गेलैया। ओ। हमरा तोरा पर नहि जते गेला। बेटा के अपन बुझै छी से सब बुझै छियै, से सब मरि बुझै जाबऽ छियै। से नहि, एहि जे हम जिनगी किया मर सँ। जाब? हम किया हैं? मरि जाब? बेईमान मरि तो नहि छै, जा। अधर्मी तो छै, बेईमान तो छै, तू मरि जो। जेना तोहर बाप जे छै ने, है, छोटका भाई के सबटा हड़प लेलकै से तोरे बुझै छह? कहने, तोरे कहने। सबटा हड़प लेलका। अपन देख ने, हैं? बेटी जे ला दर मारै दर छै। भटकैया दिल्ली, कलकत्ता, बम्बई में बेटी बेचारा अपन छै तऽ बेटी ला मजदूरी के मारै। काज करै छै। नहि कहै छी। है, दोसर के अपन टेटर देख। है, दोसर से दूसर। अपन टेटर देख। हाँ। दोसर के टेटर नहीं देख। बस अब बाप के नाम बाबा, कहलियै। 10 मिनट में छिलमिली चाय दिअ ने, छुटि गेलै। चाय दिअ ने। हैं? नहि कहै चाय पियै छथि पिल्ले। ओ तऽ बुझक जे हमरा सन लोक छलह ने जे तोरा सन कुलक्षणी के बियाह के घर में आनि लेलकऽ। जे बेटी आ के हमरा सब दिन बेटा सब। बेटी के सब दिन मुँह कान कुप्पा कऽ दै छौ। जमाय माल के से बुझै छै तू मुँह खोल। से बुझै छै देह मुँह डोल खोल। बिदरी छौ न मुँह खोला सास से ना। पटै छौ न दियादनी से पटै छौ न बेटी से बाप रे पटै छौ बाप। आ तीन बेर छोरा लऽ लऽ के भगलौ आ आ तऽ ओतऽ जमाय सब दिन भर गुस्सा करै छौ आ रखै छौ पाँच गो कहै छै नाति नातनी छौ से रहै छौ छिछियाइ तोरा एते मुँह हम नहि खोलि सकलहुँ हँ जे तू की की केने छ तैयो कह न, तैयो बाज न, तैयो बाज न, झाँपि पोति कऽ जे बाज छै न, कथी? तैयो झाँपि पोति देख, कऽ ढीर फुलबैली तोरा लोल में राख देलियो हाँ। हाँ भगलिए त तोरा चिरा पर के बाबा संगे भगलियो आपा हाँ। बात रे काला मरला हो हाँ, तऽ चोर बाजा जोर से। काला मरला हाँ, के उपटाबै गलरी मौगी जे होइ छै ना, गलरी मौगी अहिना बजै गरान छै। से मर जेते ढीर लोल में धऽ देलियो वहाँ दोसर से ढीर फुलबैलियो तोरा लोल में राख देलियो तू बाप रे अब तो बाप। मर गेलै गरान तेज मरै छै। देथु ना रजिस्ट्री चाय पीला चाय चाय पीला चाय हे। चाय पीला चाय हमरा पीला चाय दोकाने में पीला की चाय। भेल? हाँ दिमाग लगेने भटक भटक के कहिया लेकिन शौख लागले रहता देखिया ही ना। जे रजिस्ट्री कर ओ, तोरा रजिस्ट्री शौख कर लागले रहतौ। एखन चाय लागले पिया। रहतौ। हाँ। चलि अयलै मनसा? हमरो से पहिले बैठल चलि हम अयलै? दिमाग कुछ और हाँ, लगेने। बैस। तू हो बैस। रजिस्ट्री कर दियो तू हो बैस। तब बाबूजी। चाय पियतै। हम सोचल ए कथी सोचले आ अथी केला पहिले हाँ। मौगी के समझा ना जेकरा मन में जे छै पाप रे पाप घुसल बुझलै की हेतै कथी हैं हम अपने माइंड से चले छा तू आर गरमे ले छा बैस बेटी बाप के करे हम जी दिमाग- पता भरबे बहुत पता रे शांत रहबे कि हाँ? नहीं बिजनेसमैन लगलियन बिजनेसमैन बनबे बुझलियै? खरे खरे बतियो बाप से गान मारो सर धुआ तोरा- तोरा नहीं उठेलियौ, तोरा नहीं उठेलियौ। हम क्या उठू क्या उठू आग लगावे छौ घर में शांत रह देखा हाँ। हम सोचलियन भटक भटक के तऽ कहिया तक काम करबै ओहि दुआरे नहीं सोचल- जाबे तक मौगी माथ पर हाथ देने रहतौ ना हाँ। ताबे तक किछो नहीं हुआ वाला मौगी मर्दाना कुछ नहीं बुझली ना करतै, हमर माइंड काम हैं? पर तोहर माइंड किछ और छौ ई माइंड किछ और लगा अच्छा कह की माइंड लगेला कह सोचले भटक भटक के काम करै छियै हाँ। कहियो काम मिले कहियो नहीं मिले हाँ कह तऽ सोचलियै एगो बढ़िया सा दुकान कर दियै बुझला रे। ओहिमे पैसा के जरूरी पड़तै बुझला रे ई बात तऽ हमहूँ बहुत दिन से सोचने छी हाँ। लेकिन तोरा मौगी के मन में तऽ दुनिया भर के छल कपट छौ की अक्कर सोच- बात छोड़ ना हम जे करबै तऽ अपने ही सुधरि जेतै बुझला तऽ वएह दुआरे सोचलियै हन कि पैसाके जरूरी है हाँ तऽ पैसाके लेकिन ओ एतै कतऽसँ तऽ सोचलियै हन अपन जमीन है हाँ से बेच के नहीं तऽ ओ पेड़ पौधा जे कते है अपना हाँ। से बेच के आ नहीं अगर पैसा है तोरा बैंक बैलेंस तऽ ओ दऽ बिजनेस करबै अच्छा कमेबे खटेबै आओर तरक्की होतै अरे हाँ आइ तक हम एकटा जमीन में एक इंची नहीं अरजलिए सबटा बाप दादा के अरजल तऽ छै। तू हमरा जकाँ दिमागो तऽ नहि लगेल हाथ हाँ तऽ सुन ना हाँ अते उमर भऽ गेलै आइ तक बाप दादाके अर्जल सम्पत्ति हम नहि बेचलियै गाछ सब हमर दादा परदादा लगेने छै आँय ओहि निशानीके हम बेच कऽ तोरा रुपैआ दऽ दियौ हम बिजनेस करऽ ले हम कुछ आँय? और सोचे छी कुछ बिजनेस और करऽ सोचे के ले। एकर मतलब चाहे छ कि तोर बेटा नहीं तो भटके उठ के नहीं। कहियो सोचल कि तू हमर एना करबा की भाग से ज्यादा आ समय से पहिने किछु नहि होइ बुझली ना मनसा आब बुझल हौ तोरा अरे अपन बाप नहीं छौ जे दर्द रहतै ओकरा हमरा जे एहन- तोहर महतारी दोसर बाप लग से तोरा उठा के लऽ आयल हौ उड़ैर के एकरा संगे चलि एलौ ई अपन बाप छौ जे तोहर दर्द बुझतौ रे तोरा जमीन बेच के दऽ देतौ हाँ तऽ जब बुझते छहक जँ ना देतै तऽ ई अपना बेटी के देतै ओ रंगड़ी की देख, लेकिन देख, तोरा हम नहीं तऽ देतौ कहियो ने सोचलियन कियाकि तोहर हे, अपन नहीं छौ तोरा हम कहियो आन बुझलियौ से तऽ नहीं बुझलहुँ आँय? आइ कहीं तक ना हम- दियाला कहीं ना दियाला अपन बुझै आप नहीं दै छ तऽ ऐसे हमरा दिमाग नहीं लगे नहीं ई जखन बात उठेलको ये आँय? रे ई बात अपन नहीं कहीं ना देखे आँय? में ठीक कहते हां कहे बेटा चला काल हो तू नहीं, हमर कनिया ठीक कहे है नहीं नहीं हमरा एकटा कह तोरा माय संगे हम प्रेम केलियौ हाँ। आँय तोहर माय के हम एहि घर में अनलियौ हाँ। ओहिसँ पहिने तोहर माय ककरा लऽ कऽ रहै छलौ कि हँ देखा। एकटा बच्चा छलै अकरा लऽ के अनौ ना हाँ। अकरा लऽ के अनौ ना हाँ, तऽ आँय? हम एकरा आइ तू ई कह बात हमरा मालूम है गाँवो घर में लोग सएह कहे हम बेटा बुझलियै ना उहे बुझै छै उहे बुझै छै रे अपन माइन तही ने एके बार में कहतै हरे बेटा कालो तोरे भोगा के जुज जमीन हाँ, आ ई पेड़ बात पौधा ठीक कहे। आइयो आइयो तोरे तोरा भोगा के मन में चला अगर बेटा। छल कपट नहीं है तू तऽ बेटा आइ बोलै छै, आइ हम हरी कहलियै हरी तऽ एक बेर कहि देता देखिए। कर बेटा जे काम करे के मन हो जमीन बेच कऽ आ गाछ बेच कऽ बिजनेस कर बिजनेस चलतो कि नहीं चलतो बुझली ना हाँ। पहिने सरा आ उ पहिने सरा जमीन सड़त रहते पेड़ सड़त रहते उ निकलत रे, रहते रे, रे हमरा मरला के बाद तऽ सब तोरे हेतौ ना सरत। ना सब तोरे आब हमरा विश्वास नहीं कि बुझला हमर ना? होत की करत हमर बहुत ठीके कहे है बुझला कि रे ओनी 300 अपन रुपया से सारा दुआ तो दरमाहा उठा के ले 300 रुपया जे हम लिपस्टिक ला मंगलियो से तो हमरा मारले सात कट्ठा के मारा पूरा ई ठेका में एकरा बांध देले पैसा तो आ बुझाई से तऽ हम देबे कर छी खुला लेकिन आब हमरा तोरा पर शक कान होइत भरि रहल छौ जिंदगी बर्बाद कऽ देतौ कान भरि रहल बुझली ना बेटा तू हमरा अथी कर छ आ कहियो तोरा हम पराया समझल कि तू हमर बाप नहीं छ? बुझी हम तोरा पराया हम अपन बुझलियौ? पराया हम पराया समझै छ। बुझलियौ? पराया समझै छ। अखने ई बुझै तऽ समझ बेटी तऽ के एके नाम बेर खाइ किया लिया। लिया? किया बेटी के नाम लिया? किया नहीं लिया? बेटी के हिस्सा नहीं छै। जब- तीन तीन गो खाता तोरा है बैंक में। हमरा सब गांव के आदमी कहे कि तोरा बाप के एते रुपया हो खाता में, ओते रुपया। हम तऽ ई तऽ गप से घुमा के कहलियै, लेकिन एको बेर नहीं भेला कि पैसा है। हमरा समय दे, हम रुपैया के व्यवस्था करबो। हाँ, लेकिन कर्जा, झूठे के नाम ले, कि हम हम कर्जा जमीन देलियौ। नहीं बेचबो, चाहे तो तू या तोहर मौगी नाक रगड़ करे। अच्छा, उ जमीन होते ककर? तोरा मरला के बाद ककर होते? तोरा बेटी के? नहीं, आधा तोहर हेतौ, आधा ओकर हेतौ। बे, देखियौ। रे, हम नहीं जानब। हाँ, हाँ। ए मनसा। बेटी रे, के आधा। ओ हमर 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 पुत नहीं। हाँ। हैं? हमरा ओकरे लग रे, जो ना। हे, रे, ओकरे ओ, लग तू आन रही के है। जनमल हाँ। छै, तू आन के जनमल छै। तऽ आब आबि गेल हन औकात पर आन सुन अपन। ना, हम अपन बेटा मानलियौ। आ बता। तऽ मरला के बाद आधा हम तोरा सुन। देबो। काल्हि पंचायती बैठेबै। ए, पंचायती बैठे। हमरा बेटा माने छै पूरा मौगी संपत्ति बात हमर पर होतै। हबे तऽ हाँ। बर्बाद भऽ तो जेबै। बेटी बेटी बर्बाद भऽ जेबै। काल्हि देखिए ना, ये। काल्हि हम 10 गो कमा के बोला के लाब छै। चल काज नहि देतौ। घर चल। काज नहि काल्हि हम देतौ। फैसला कराबे।